प्रतिबद्धता जनेने छलियै कि राम जानकी रंगशाला बनतै, ओहिमे अंतर्राष्ट्रीय खेल जल्द से जल्द आयोजना हेतै, से हम प्रतिबद्धता जनाबऽ चाहै छी। जानकी मंदिर विश्व संपदा सूची में सूचीकृत करक लेल आधारभूत तैयारी हेतै। एकटा आओर चीज, अब तऽ विमल निधि जी के हम तखन कहलियै कि अहाँ जे राजर्षि जनक विश्वविद्यालय स्थापना केलहुँ, ओ स्थापना तऽ भेलै, भौतिक संरचना किछु नहि छै, आब ओहिके जिम्मेवारी हम लेब, हम आगाँ बढ़ायब। ई नहि, देखियौ, राजनीतिक प्रतिस्पर्धा छै, दुश्मनी नहि छै। पहिला जे विगत में दुश्मनी के रूप में अभ्यास भेल छै, ओकरो निरुत्साहित करऽ पड़तै। विगत के किछु नेता सब यदि सकारात्मक किछु पहल केने छथिन, कोनो पहल कदमी भेल छै, तऽ ओहिके निरंतरता देबऽ के जिम्मेवारी हमर यऽ। किछु गलत भेल छै तऽ रोकऽ के जिम्मेवारी सेहो हमर यऽ, ओ हम जिम्मेवारी लेब। ताहिके बाद अखने एकटा जेंटलमैन तऽ कहै छलखिन कि जनकपुर जते सफा रहक चाही ओते सफा नहि छै। जनकपुर के सफा करके छै, जनकपुर के सफा करके एकटा विशेष अभियान चलाबऽ के छै। मनोज जी के दुनिया के सब चीज अबै छै, ई के लेल नहि अबै छै से नहि बुझने छियै। सेहो अनुरोध करऽ पड़तै, हम जेबै हुनको भेटबै, कहबै इहे पालिकामे 17टा वार्ड ई निर्वाचन क्षेत्र अन्तर्गत पड़ै छै, अहाँके की सहयोग कऽ सकै छी, हम कतऽ सहयोग कऽ सकै छी से हुनकासँ पुछबै आ सहकार्यके अनुरोध करबै कि आप सहकार्य करबै छै। जनकपुर जनकपुर जते जनकपुर जते सफा रहक चाही ओते सफा नहि छै। राजपाल यादव इंडियन एक्टर जे जनकपुर आयल रहे तऽ प्लेन से उतरले, प्लेन से उतरला के बाद ओ दुनू जूता खोललकै आ राखि लेलकै झोरा में, तऽ खाली पैर चलऽ लगलै। ओकरा किछु पूछलकै पत्रकार के, क्यों ऐसे कर रहे हो, तऽ ओ कहते कहै छै कि जमीन पे माता सीता और भगवान राम चले हैं, उस जमीन पे मैं जूते पहन के कैसे चल सकता हूँ। एते एते स्पष्ट निर्मल धारणा ई जगह के ना जगह पर छै, लेकिन देखियौ तऽ जतऽ जतऽ खाली जमीन छै ओतऽ ओतऽ डम्पिंग साइट भऽ गेल छै। होबक चाही गार्डन, बाड़ी, फुलबाड़ी होबक चाही, लेकिन भऽ गेल छै डम्पिंग साइट। तऽ अहूके नियंत्रण करऽ पड़तै। खाने पानी के जे ओतऽ के समस्या छै ताहिके समाधान करऽके प्रतिबद्धता जनेने छियै, ओहूमे काज करबै। अतः राजा जनक के नाम में युवा सबके नेतृत्व क्षमता अभिवृद्धि के लेल विशेष प्रशिक्षण केंद्र के स्थापना कयल जेतै। कैलाकि अपन सबके देखियौ प्रहरी सबके कांस्टेबल जे छथिन ओ सब 6 महीना के ट्रेनिंग लै छथिन, आ राजनीति करऽ ट्रेनिंग नहि चाहिए ओतऽ भऽ गेलै राजनीति के। पहिला नेतृत्व में जाय के लेल अहाँके आधारभूत क्षमता विकास कऽ कऽ एकटा आधार बना कऽ मात्रे अहाँ राजनीति में जा सकै छी। ताहि के लेल न्यूनतम प्रशिक्षण के आवश्यकता होइ छै। कि आब मधेश के नेतृत्व विकास के लेल विशेष राजनीतिक नेतृत्व विकास के क्षमता अभिवृद्धि के लेल प्रशिक्षण केंद्र के स्थापना कयल जेतै। आब हमरा टायर मार अबे तहिला हम राजनीति के, हमरा पत्थर मार अबे तहिला हम राजनीति के, हमरा विरोध करबे तहिला हम राजनीति के नहीं। अहाँके कथी विजन ये, अहाँके कथी क्षमता ये, अहाँ लग कथी योजना ये, ई राजनीति चलते आ ओहि के शुरुआत के हम जिम्मेवारी लै छी। हम सब सब मिल कऽ जखन हम कहि रहल छी बुझियौ ओहिमे अम्बु प्रसाद शाह सेहो लुकायल छै। जखन हम कहि रहल छी तऽ बुझियौ हमर मित्र जितेंद्र महासेठ सेहो साथमे छै। जखन हम कहि रहल छी तऽ बुझियौ विक्रम शाह सेहो साथमे छै। जखन हम कहि रहल छी तऽ बुझियौ शैलेंद्र जी सेहो साथमे छै। कैला कि आब आब जनकपुर एकटा संदेश दऽ देलकै कि ओतऽ जातिके राजनीति नहि चलतै, ओतऽ जातिके राजनीति नहि चलतै। कैला कि मनीष के जिताबै वाला शाह महासेठ छै। अतः आब आब ओतऽ जातिके बारेमे चर्चा कऽ कऽ धर्मके लड़ाइ कऽ कऽ ई नहि नहि चलतै। जते गोटा अहाँ सब देखियौ, काठमांडू के संस्कृति संरक्षण के आधार छै ओतऽ के गुठी संस्कृति। आब जनकपुर के संस्कृति संरक्षण के आधार बनतै जनकपुर के कुटी संस्कृति। अतऽ के कुटी संस्कृति के संरक्षण करैत अतऽ के टीकमगढ़ के इतिहास सँ लऽ कऽ सेन राज्य के इतिहास जहिया इंद्र विधाता सेन 1460 बीघा दऽ कऽ जनकपुर के 52 कुटी 72 कुंड के पुनर्निर्माण केने रहे, उस शहर के लौटाबऽ पड़तै। अतः नेपाल के क्रिकेट के लेल पहिल कैप्टन देल शहर से उत्तम कर्मचारी, अतः के खेलकूद लौटाबऽ पड़तै। अतः हस्तावक्र आ गार्गी के शास्त्रार्थ होइ छलै जनकपुर के जानकी जनक सभा में, उन शास्त्रार्थ के संस्कृति लौटाबऽ पड़तै। अब ओतऽ द्वंद्व नहि, अतः तखने जे कहलियै ने सेहे हेतै। मुस्कुराइए, आप जनकपुर में है। ई चीज सब चीज करऽ के छै, सबके मिल कऽ करऽ के छै। आ हमरा की कहै छै अहाँके दोसर बात, ई सब जे भेलै ने, हमरा काल्हि परिणाम के बाद किछु आदमी कहै छलखिन कि ऐतिहासिक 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 भऽ रहल छै। किछु किछु की ऐतिहासिक भऽ रहल छै? जते मत एलै ओ ऐतिहासिक छै, जते मत भिन्नता भेलै ओ ऐतिहासिक छै। लेकिन ओहिसँ अलग एकटा ऐतिहासिक चीज सेहो भेल छै, जेना कहलियै जितेंद्र महासेठ, अम्बु प्रसाद शाह, विक्रम शाह, अहाँके सुशील सुजीत सब मिलकऽ, शैलेंद्र जी मिलकऽ, अपन सबके पंकज कतऽ गेलखिन, अजय किशन, सब मिलकऽ अपना सब ओतऽ सब बिसरि गेलियै। सबके नाम के पाछा केकरो थर नहि छलैया, एकटा थर छलै, मालूम है के? परिवर्तनकारी मनीष, परिवर्तनकारी जितेंद्र, परिवर्तनकारी अम्बु, परिवर्तनकारी कहि कऽ सब भऽ गेल छलै। किशन परिवर्तनकारी, उहे निरंतरता देबऽ के छै। हम विशेष कृतज्ञता सब गोटा में व्यक्त करै छी। ओहिसँ विशेष एकटा कृतज्ञता राजीव झा भाईजी में, डॉक्टर राजीव झा में सेहो व्यक्त करै छी। हमरा हमरा उत्साह अपन उम्मीदवारी के रोकि देलखिन, हमरा साथ देलखिन, हमरा साथ मात्रे नहि, हमरा आशीर्वाद सेहो देलखिन। आइ आइ ठाढ़ छथिन एतऽ। हम कहलियै भाईजी, हम हिनको कहै छलियै भोरमे कि जिता तऽ देलहुँ सब गोटा मिल कऽ, आब साथ नहि छोड़ि देब, कैला कि कार्यकाल सफल करैके लेल सेहो हमरा साथ चाही सब गोटाके। हमर अभिभावक छथिन डॉक्टर राजीव झा, जे हमरा एते साथ देलखिन, समझौता केलखिन, अपन सशक्त उम्मीदवारी के रोकि देलखिन आ कहलखिन कि एहि बेर परिवर्तन होबऽ के छै। बहुत बेर मधेश में आंदोलन भेलै मधेसी के हक अधिकार के लेल, ओ कहलखिन एहि बेर तऽ प्रधाने मंत्री बनि रहल छै तो कथी के डर। चलू, पहिने तऽ हमसब कहै छलियै अब की बार